तहिना लोकतांत्रिक मधेसी फ्रंट सेहो संविधान के विरोध करैत काला दिवस मनौने अछि। सोमदिन जनकपुरधाम के जनक चौक में फ्रंट के नेता कार्यकर्ता सब प्रदर्शन केनाइ के संगे संविधान संशोधन करऽ के मांग केने छलनि। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी आ नेपाल सद्भावना पार्टी सम्मिलित फ्रंट मधेसी तथा थारू ऊपर बर्बर दमन कऽ के आनल गेल संविधान नेपाल के इतिहास के काला पाना भेल बतौलक अछि। प्रदर्शन में सहभागी लोकनि संविधान पूर्ण रूप में संशोधन भेल अवस्था में सेहो मधेसी एहि दिन के काला दिवस के रूप में मनबैत रहबाक धारणा रखने छलनि। दियापति आ दोसर भागमे अहाँके बन्दूकके बल पर दबाके जे संविधान जारी केलकै, ओहिके विरोधमे आइके हमसब कालो दिवसके रूपमे मनबै छियै जे ई कालो दिवस ई सदैव रहतै। पूर्ण रूपसँ संविधानके सौ अक्षर अक्षर अहाँके संशोधन कऽ देतै तैयो ई दिन कालो दिवसके रूपमे मनायल जेतै, किएकि आइके दिनमे मधेशमे मधेशके सपूत अपनेके शहादत देने छै, ताहिके लऽ कऽ ई कालो दिवस छै। आ हमर सबके मांग छै जे संविधान संशोधन होइ चाही, जे शहादत देने छै, जे अधिकारके लागि ओ सब मरल छै से पूरा होइ चाही। आ ई कालो दिवस प्रत्येक साल चलतै। नेपालके संविधान के एकरा सौ अक्षर एक एक अक्षर अहाँके संशोधन कऽ देतै तऽ कालो दिन तऽ कालो दिन होइ छै, ओ उज्जर दिन कहियो नहि भऽ सकै। ओ सब नेपाल के संविधान मधेसी संघ केने षड्यंत्र के दस्तावेज रहल बतौलनि अछि। संविधान खस आर्य के संतान के पालन पोषण करबाक लेल बनाओल गेल सेहो हुनका सबके टिप्पणी छलनि। उत्पीड़ित वर्ग के राज्य के मूलधार में आबऽ नहि देबाक लेल ई संविधान बनाओल गेल सेहो हुनका सबके उपराग छलनि। संविधान संविधान नहीं छै, उ नेपाल के दलित विरोध के एगो साजिश के दस्तावेज छै। खस आर्य के संतान के पाले के लेल बनायल गेल ई कर्मकांड छै, संविधान नहीं छै। एहि लेल नहीं छै संविधान कि देख लियौ अहाँ के दलित विरोध में कतेटा के साजिश भेल छै। नेपाल के संविधान जे छै देख लियौ अहाँ के महिला सदस्य में आरक्षण देने है दलित के। देख लियौ इंडिया में केला देने है दलित के, अहाँ के हरेक तबका में, मेयर में, उप मेयर में और संसद में होबक चाही आरक्षण, लेकिन दलित के कभी नहीं भौजी वाला पद दे देने है नीचा वाला। लेकिन कैला कि ओकरा ने दलित के कहियो पछाड़ी राखो गेलै। सरकार कथी से बनै छै? प्रतिनिधि सभा से। आरक्षण कथी में देने है? राष्ट्रीय सभा में। सब नागरिकता विधेयक तत्काल प्रमाणीकरण सेहो करऽ माग केने छलनि। नेपाल में गणतंत्र स्थापना भेला बाद 2072 साल आश्विन 2 गते नयाँ संविधान जारी भेल छल, मुदा मधेस के अधिकार विहीन बनबैत संविधान लौने कहैत बीतल 7 वर्ष सँ एहि दिन विरोध होइत आबि रहल अछि आ तराई मधेस में काला दिन के रूप में विरोध कयल जा रहल अछि।